नमस्कार, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। 14 अप्रैल यानी मिथिला में एकरा नव वर्ष के रूप में मनायल जाइत अछि और आइ बिहार के राजनीति में एकटा युग यानी नीतीश युग के समापन भऽ गेल और काल्हिसँ नवका युग सम्राट युग के शुरुआत होमय जा रहल अछि। सबसँ बड़का प्रश्न चिन्ह ई छै जे नीतीश कुमार जाहि तरहे बिहार राज्य के सम्हारलनि कि सम्राट चौधरी हुनका पद चिन्ह पर चलि कऽ ओहि तरहे बिहार राज्य के विकसित बनाबऽ में सफल रहता। आइ एनडीए के बैसार भेलै और ओहिमे सर्वसम्मति सँ एनडीए के विधायक दल के नेता के रूप में सम्राट चौधरी के नाम के घोषणा भऽ गेल। काल्हि शपथ ग्रहण हेतै और तकरा बाद बिहार राज्य के नवका कर्णधार सम्राट चौधरी बनता। जनतासँ लऽ कऽ सबके मोनमे ई सवाल जरूर छै कि नीतीश कुमार जाहि तरहे बिहार राज्यके रखलनि, जखन कहल जाइ छै 2005मे जखन नीतीश कुमारके बिहार राज्यके कार्यभार भेटलनि तखन सड़कमे गड्ढा नहि, गड्ढामे सड़क छल। तकरा बाद ओतऽसँ सड़क, बिजली, शिक्षा, स्वास्थ्यसँ लऽ कऽ महिला सशक्तिकरणके एकटा एहन परिचय देलनि नीतीश कुमार जकरा देखैत बनैत अछि। जकरा जाहि राज्यके हास्य परिहासके रूपमे देखल जाइत छल, लालू प्रसाद यादवके नाम लऽ कऽ खौजायल जाइत छल एतुका जनताके, तकरा बाद नीतीश कुमार आबैत छथि आओर सुशासन बाबूके नामसँ ओ प्रसिद्ध होइत छथि आओर बिहार राज्यके ओहि हास्य परिहाससँ निकालि कऽ चर्चाके केन्द्रमे लऽ जाइत छथि। पूरा देश एहन तक कि विदेशोमे बिहार राज्यके चर्चा होइत अछि, किएक नीतीश कुमार महिला सशक्तिकरण लए जाहि रूपे काज केलथि से अपना आपमे बहुत पैघ बात छै। चाहे ओ पंचायती राजमे महिलाके आरक्षण होय, जीविका दीदी होय या फेर साइकिल योजना होय, पोशाक योजना होय, बहुत तरहे एहन एहन योजना आनि कऽ नीतीश कुमार बिहारके ओहि गड्ढासँ लऽ कऽ एहि विकसित बिहारके जे वर्तमानमे हमरा सब देख रहल छियै ओतऽ धरि पहुँचेलथि हेँ। तऽ की सम्राट चौधरी एहिमे ओहिना सफल हेता जहिना कि नीतीश कुमार बिहार राज्यके रखलथि हेँ? आखिर की हेतै अगला भविष्य बिहार के, ई तऽ काल्हि के बाद पता चलतै, लेकिन काल्हि 11 बजे शपथ ग्रहण हेतै और तकरा बाद सम्राट चौधरी के हाथ में बिहार राज्य के कार्यभार जेतनि। हालांकि बुलडोजर बाबा के नामसँ हुनका पहिलेसँ जानल जा रहल अछि जे यूपी के जे मॉडल छै योगी के, तही तरह ताही तरह कानून व्यवस्था के ओ बिहार में लागू करता, एहि चीज के अनुमान लगायल जा रहल छै। पर एहिमे ओ कते सफल हेता या कोन तरहे बिहार राज्य के आगू लऽ जेता ई तऽ आबऽ वाला समय बतेतै। हालांकि सम्राट चौधरी राजनीति में कोनो नव लोक नहि छथि। अपना पितासँ हुनका वंशानुगत रूपे और पारंपरिक हिसाबसँ हुनका राजनीति उपहार में भेटल छनि। बहुत रास पार्टी के बाद भारतीय जनता पार्टी में आबैत छथि और तकरा बाद लगातार बिहार में ई देखल जाइत छै जे सम्राट चौधरीये के चेहरा पर भारतीय जनता पार्टी अपन दाव खेलाइत अछि। जे छोट भाय के रूप में बिहार में राज कऽ रहल छलथि, कऽ रहल छल भारतीय जनता पार्टी, से आब बड़का भाय बनि कऽ काल्हि सब बिहार में स्थापित हेतै। आखिर केहन रहतै आगू के जे राज्य छै, जे कार्यभार छै एहि बिहार राज्य में, और एहन राज्य में जतऽ नीतीश कुमार के लोग देखलकनि हेँ 20 साल बहुत नीकसँ एहि बिहार राज्य के लोग विकास के ओर बढ़ैत देखलकै आ बहुत रास चीज, बिजलीसँ लऽ कऽ सड़क, जतऽ एहन पुल छलै जे लोकके ओहिपर जाइत या चलैत डर होइत छलै, ततऽ हमरा सब हाईवे आओर नीक नीक रस्ताके देखलियै या आगू बढ़ैत आओर बहुत रास स्वप्न बिहार लेल देखैत। लेकिन आब जे दौर छै ततऽ लोक ई सोचि रहल छथि जे आब अगिला जे पड़ाव छै तकरा देखबाक लेल लोक विचलित छथि जे एतऽ केना लोकके एम्प्लॉयमेंट भेटतै, केना लोकके रोजी रोटी भेटतै आओर आगू केना बिहार आगू बढ़त। कि सम्राट चौधरी एहि सबके काबिलियत राखै छथि? कि सम्राट चौधरी बुते ई सबटा कयल हेतनि? नीतीश कुमारके जे बड़का एकटा विस्तारित रूप बनायल छनि अपन एहि बिहार लेल, कि ओहिपर सम्राट चौधरी खड़ा उतरतथि? ई देखबाक बात छै और आगू ई हमसब जे अपडेट रहतै से लऽ कऽ अपने लोकनिके सोझा आबैत रहब। काल्हि शपथ ग्रहण छै और पूरा बिहार एहि पलके, एहि क्षणके इंतजार कऽ रहल अछि। हालांकि पूरा जनतामे और सबमे एहि बातके दुख जरूर छै जे नीतीश कुमार बिहारके राजनीतिसँ विदाई लऽ लेलथि, लेकिन आब जे उम्रके पड़ावमे नीतीश कुमार छथि हुनका एहि रूपे विदाई लेनाइ लागैत अछि जे बहुत नीक तरीकासँ राज्यसभाके सदस्य बनि कऽ अपना आपके राजनीतिसँ विदा केलथि हँ। तऽ ई जरूरतो छलै, चूँकि बिहारके मुख्यमंत्रीके रूपमे हुनका बहुत सशक्त रूपे लोक देखलकनि हेँ और आगू आशा नहि, पूर्ण विश्वास कऽ सकैत छी जे भऽ सकैत अछि जे सम्राट चौधरी नीतीश कुमार के पद चिन्ह पर चलि कऽ बिहार के ओहिना आगू लऽ जेता। बनल रहू मिथिला मिरर के संग, आगू जे अपडेट हेतै से लऽ कऽ अपने लोकनि के सोझा आयब। नमस्कार, धन्यवाद।